तो ये मौस बेजोड़ मौस छै होटल के जे होइ छै एकदम ढाबा सब वाला लागि रहल है। एहन भए जे दू चारि टा रहए तऽ कतहु दिक्कत नहि हैत। होइए चाउर जे एलैए इंडिया गेट ई पढ़बै तऽ दुबार, लेकिन दुब्बर सेहो पढ़ि सकै छी। फलानाके ब्लॉगमे देखलियै जे गोदाम की होइए, लेकिन एक से एक कैरेक्टर सब है मतलब। तागरस बहुत नहि, पहिले ओहि पर ध्यान दे, फेर गप पर देबै तऽ पीस। हमर मुकुंद छै। नहि लेबही? तोरा निकाल, दोसर डेक्चीमे हाथ लागि गेलै ने, भऽ गेलै। होटल फेल, रेस्टोरेंट होटल सब फेल। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके आगे अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी मौस भातके भोजन, मतलब अपना आपमे जे भाय भैयारीमे होइ छै ताहिमे व्लॉग मजेदार हैत, देखियौ जरूर, कियाकि बहुत दिनके बाद पार्टी भऽ रहल छै मौस भातके। विदा भऽ गेलहुँ हेँ, अन्हार भऽ गेलैए, कियाकि पार्टी तऽ छै रातिके ने, तऽ आब बस निकलि रहल छी। कनिक दूरमे छै, मतलब एतबो दूर नहि छै पैरे नहि जा सकै छी, लेकिन पैरे जायके इच्छा नहि अइ। बस ई जे देख रहल छी मोटरसाइकिल सब, एकर मतलब आयोजन एतऽ छै। देखी तऽ भाय, लार तऽ लाड़ी ने कनि खाली भोटिए देखाइ छै। भोटी फ्रीमे देलकै भाय, पाइ लेलकै? बिना पाइके मौसम लिया का नाम पर। मैगी मसाला दऽ कऽ बनेलियै रौ, गम के छो ने है की। सीनियर सिटीजन अखन आ जे सब पाइ नहि देलक से नहि एलै अखन तक। मीट मसाला राकेश के खाया था, उनके नाम पर ही, उनके नाम दोसर मसाला जे खाइते नहि छथिन टेंशन से। नहीं रे भाई, देखिए एहिमे देखियौ कथी दै छै। वाह, ई मीट मसाला दै छै, गोजि देलकै। 4 किलो मटन है अहाँके एहिठाम, 4 किलो मांस। आ देखियौ केना गादि जेना ई अहाँके बना रहल है, होटल डिजाइन वाला गादि देने छै। यौ, इंडिया गेट देखलियै ने? कनि लाउ ने इम्हर। की होइए, ई चाउर जे एलैए इंडिया गेट, ई पढ़बै तऽ दुबार, लेकिन दुब्बर सेहो पढ़ि सकै छी। देखियौ इंडिया गेट दुब्बर। ई कै रुपए किलो भैया? 150। 150 रुपए किलो छै ई चाउर। 150 रुपए अहाँके ई किलो एलै। ओ नहि कहै छै फिर हेरा फेरीमे 150 रुपया लेगा, 150 रुपया। हाँ भाई, कनि दही बेसी गाय देने, कथी बेहोश बेहोशो भऽ जेतै नहि तऽ। लागि रहल है भाई, एहन भए जे दू चारि टा रहए तऽ कतहु दिक्कत नहि हैत। खाली मौस आनि कऽ दऽ दियौ, बना देब। आ कते आदमी रहत खाली खाय लए आयत, अयबे करतै मामा मामा, वीडियोमे देबे करबै। खाली आयत खाय लए, काज किछु नहि। प्याज काटलक मामा? वाह। मौसक इंतजार में या भाईजी, हाँ, वही इंतजार में। तो एहन मौस भात व्यवस्था भैया, कॉफी आबि रहल है बीचमे। ओ जे एहिठाम अहाँके एखन भनसिया छथि आ जे छथिन सर्वे सर्वा बस भाये छै ने, से अहाँके काल्हि भोरे हिनको सबके जायके। सब गोटा एकदम, कोनो प्रशांत किशोर काज नहि आबि रहल है बिहार मे। है, हम जे छी काज आबि ओ रहल। कहला जे छठि मे जे जे आयब से नहि जायब, लेकिन सब देख रहल छी झोरा, हमरो झोरा सजि गेल। ठकुआ ओहिमे, पिरकिया ओहिमे दऽ देलियै, आ भोरे निकलब आ भऽ गेलै। कुसियार के टुकड़ी देलियै कि नहि? कुसियार के सेहो दऽ देलियै। टुकड़ी? हँ, टुकड़ी सब। कैप्टन साहब, अपना सब तऽ एते रहब अपना। अपना सबके तऽ मोदी जी तऽ रोजगार दऽ देने। वाह, कोई पक्ष में तऽ कोई विपक्ष में। बेहोशी भऽ जाय आदमी। फलाना के ब्लॉग में देखलियै जे गोदाम की भैया। लेकिन एक से एक कैरेक्टर सब है मतलब। अपना गाँव में ओ हमर गाँव के नाम हम सब रही मीट लाबऽ के तैयारी में। आइ? आइ नहि, आइ सब 5 साल पहिले के बात करब। 5 साल पहिले गोदाम भेल है। नहि नहि, ओ दोसर कहै छै। माता जी बीमार छलखिन, जो अहाँके जीते दिखा जी से देबै। बहुत के बाढ़ि गेल। एहन हमरो दियाद में एक दू आदमी छै। रिकॉर्ड करिए यौ। ए। फिटनेस से शरीर है, चिंता से नहीं। एखन लगभग 6-7 महीना से 10 5 किलोमीटर हो, 5 किलोमीटर से। नहीं विपुल भैया, नीचा से नहीं बदल तू कुर्सी पर। वएह बैसेला है। तोरा कतौ बैसा देलक तऽ बैस जेबही। घरे हुनकर छै तऽ वएह बैसेथिन, जतऽ बैसे। अब अहाँके मौस रंग पकड़ि रहल है। कते देर मालिक, कते काल लागत एकरा बनैमे? आब 40 मिनट एखन लागत यौ। बाप रे बाप। देखियौ भैया, भाई तू बमम के बजो फोन कर, केना हो। ई बुझाइए कनि सलाद लए बचल छै। सलादके, सलादके जोगाड़ नहि यौ? आइयो ए सलाद बीपीएल वाला छौ। देखियौ भैया, बाप रे, हाथ झड़ि गेलै, बड़ गरम छै। झाँपि दियौ, उघारबै नहि। ए तऽ नून तऽ चाटो के बुझेतै भाजी, देखो ना। नहीं नहीं, हम नहीं खाएब, खाना खा। क्या अथी व्रत खाना है? खाना, टेल व्रत नहीं है, व्रत तोड़ लेलो। से देखै लए एखन। दो पीस मतलब चेक करा के लऽ लेबहक। नहि नहि, सीधे नहि हेतै तऽ देबऽ पड़तै ने। देखियौ भाई। नहि खा दियै, काँचो खा लै छी। दुरू रुआ खा। है की? लऽ ले थालिए, लऽ ले ने, अखाड़ि के फेर। एखन अथी नहि भेल हेतै। अथी नहि भेलै, पकड़ैके गौर नहि। मुँह तऽ मुँहमे जेतै तऽ खा जेबै, पकड़ैके गौर नहि, पकड़ि रहल छी। मुँह खा जाओ। सिद्ध भऽ गेलै। अब भाई माछ रंग पकड़ि रहल छौ ने धीरे धीरे। आधा घंटामे भऽ जायत। गाय दे, गाय दे। पानी में जाए से 40 दिन लगल के काज नहि कर। कथी काज केलियै तू अखन? काज की केलियै एकोटा बात? प्याज काटि गेल छलै, पूछी भाईजी से, भाईजी गेल छलै। ई सब कखनो एबो नहि केला एको बेर। आँय? मेहनत करैत रहत तहन तऽ एक नंबर छै। नहि करत तऽ बकले। अपन जीवन मे एहिना नहि। आगाँ बढ़ैत रहत। नहि भाई। हमरा नहि, भाईजी के नहि अकेले। धनिया पत्ताके खुशबू आबि गेल। धनिया पत्ताके टुकड़ी टुकड़ी दऽ देली। भऽ गेल छै मीट बन्द, चढ़ने छै ने माउस। दियौ ने यौ माला तलानी। आबि जा तू, इम्हर आबि जा। सलाद अहाँके धनिया पत्ता, मिरचाइ आ प्याज, गरीबी वाला छै। खीरा तीरा नहि आनलकै। टमाटर एकटा छै तऽ एहिमे राखि लै छी, अपने खा लेब। नुका कऽ इम्हर पर धऽ दियौ। घरमे छै तो ये माउस, बेजोड़ माउस छै। होटलके जे होइ छै एकदम ढाबा सब वाला। फेरसँ झाँपि दियौ छै। कम्प्लीट भऽ गेल। आहा आब हमरा बुझा रहल अइ जे एकरा खोलिए ली तऽ आहा, स्वाद ठीक छै। खुललाके बाद जाके घर पर। 150 रुपया वाला चाउर के भात। हमसब ओहि बेर देखियौ। पिछला बेर जे छै से फँसि गेलहुँ। 150 रुपया वाला चाउर के भात अइ। भात आ माउस, माउस आ भात। अरे भात वाह, छोटका बड़का बना रहल छी तऽ हिनका जे देखैमे लागि रहल छै तऽ नहि नहि, देखैमे केहन लागै छै? हे, घोटी नहि दियौ हुनका सबके, पीस बढ़िआँ दै दियौ। घोटी अपना सबके रह दियौ। बस बस, नहीं रस नहीं, रस नहीं रे भाई। ए फैट नहीं दै यार। देख कऽ तऽ स्वाद ठीक बुझाइ छौ, खाय मे देखिए मजा आबि। बस बस, जोर दे। बात तात फोन पर कते करलियै, पूरा रूम तुम कते बढ़िया से। बस, बस। पैसे के व्यवस्था वाह। बिछाओ ठीक से यौ, हम तऽ चोरगर में बैसब। वाह, ई साड़ी के बुझाइ पत्ता बनल है यौ। कनि कम कर ने रे, बहुत चौड़ा भऽ गेलै। नहीं नहीं, पर बचते आराम से। प्लास्टिक के तऽ साड़ी। देखियौ भैया, पत्ता गिलास। भाई हमर बहुत नीक आदमी, बहुत सहयोग कर। ई ई नहि रहत तऽ पिकनिक नहि हैत। ई चलि जायत फेर काल्हि सिलीगुड़ी तऽ पिकनिक बंद। पत्ता गिलास, पत्ता गिलास, पत्ता गिलास भैया। बैसू, दिक्कत नहि है। कोन पत्ता देबऽ सर? जा। हाँ, काज करिए ना मुकुंद। विपुल भाईजी, ई कुर्सी। भात के काटे छै, छोल नहीं लगत, देखियौ ने। भात नहीं, हमरा बेसी दिया। रही बेसी कर। बस छोड़ दिए नहीं ना। अरे पेट जरल छौ। एखन नहीं लेबो, बाद में फिर लऽ लेबो, चुप नहीं। बाद में नहि देबो। अरे नहीं कहिए। कहै छै बाद में नहीं देबो। भात हम बेसी नहीं खाइ छी। नहि, मेन छै परसतै की, से बात छै ने। ताहि दुआरे एक बेर अरे लऽ उठि कऽ लियौ। लऽ और दही लेबै, भाई। ब्राह्मण भोजन थोड़े करै छी। और दही, और दही। उठि कऽ लऽ लेबै, उठि कऽ दऽ बस देबै। बस भाई, बस बस। किया बस? 150 रुपये लेना। किलो छै। लेना, वही काली। बेसी 150 नहि। रुपये भऽ गेलै। लिअ ने हल्का हल्का लऽ लिअ, चलू। अरे ओकर नहि छिटलियै। निक्कू भाई के ओहिमे देखने रहियै, जगदीश तऽ हद कऽ देलकै। नहि, एखन अहाँ किछु नहि कहियौ, अहाँ ककरो बेचैत कऽ देबै एनामे। अपना गाममे एहन एहन भात खायवला सब छै जे सरकारके शॉर्टेज करा दै छै। चलू चलू चलू, बहुत भेलै। चलू ने, चलू ने, भेलै। बम बम केना काज कऽ रहल है। विपुल जी के डर से काल्हि नमरा नहीं दिए है। देखो। धनिया पत्ता छिटक लेते हैं तो। अपना में बेसी करो ले भाई। छीट ले छी धनिया पत्ता यो। नीक लागै पता आबा। खराब किछु कोनो छै। प्याज दे दे भाई बेसी का। ई सब नहीं देना से। सबके देबै प्याज बेसी के कतऽ देलियौ ने। एकटा नेबो और दे। नहीं छोड़ दे हाँ। मेजर साहब के नाली बाटे। नाली बाटे जे छै से पूरा एकदम आ मारा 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 बड़का बड़का सिंह। देखाय सिंह ही पूरा एकदम। बहुत ले ना पहले ओहि पर ध्यान दे, फिर गप पर दे पीस ना छोड़। हमर मुकुंद छै वा दऽ रहल। भाई चुस्ता छो ने। पता नहि कतऽ। ए छले चुस्ता तक ही है। हाँ भाई चुस्ता तक। ए इमरे देख साइड में दे, भात पर नहीं दे। हाँ एक दूटा पीस और दे चल होगा जो चुस्ता निकाल। हौ ने मिल गेलो सबटा बुरि गेलो देश। नहीं दे जे देबी दे। एतऽ होटल थोड़े छै जे कहबो जे गर्दने वाला पीस लेब। कत्ता लऽ कऽ मारल हेतै ओहि चलते। हालत खराब सबके कत्ता। अहाँ हमरा कहै छी तामस होइ छौ बड शांत कर। ओहि टाइम मे बुझै छै। बीपी है। तरी दही तरी तरी दही तरी। हेबै तऽ चाही। बस भऽ गेलै। स्वाद तऽ कैप्टने साहब कहथिन सबसँ पहिले। अहाँ खेबै तहने हमसब खायब। शुरू भऽ गेल छै। कहाँ खेलियै? अखन तऽ कर बनबे केलहुँ हेँ। टेस्ट कहियौ। की की जस छै मुकुंद के? देखिए कऽ लागि रहल छै। बंगाली सबके हाथ चल। देख कऽ बुझाइयो पंजाबी ढाबा सबमे नहि रहत मटन, पंजाबी मटन ताहि टाइपके। ललित फेल छै। सब फेले। बढ़ा देलक अपन नाम। आ एहिमे सब फेले। वाह के मे अगर अहाँके भात रहत एक नंबर। नून तून ठीक है? हाँ ठीक छै, सब ठीक है। शुरू करो शुरू करो। की डन? की कहै छै लैपटॉप होइ छै। डन सक्सेस कर। गरम छै। पानि लऽ कऽ धो कऽ खाय पड़तै, बड़ गरम छै। साइड मे कऽ दियौ। की कैप्टन साहब, मुकुंद जी के रिव्यू हैं? फुल स्टार। अल्टीमेट 5 स्टार रेटिंग छै। हम तऽ पूरा फुल 5 स्टार। पिंटू भैया तऽ किछु, पिंटू भैया किछु नहि कहऽ चाहै छै। एखन भोजन करै छै। रिव्यू रिव्यू छै लेकिन बढ़िया। बड़ा अरिया खींचू है राकेश का, कनि अरिया खींचू ने एम्हर। नहीं लेबही? निकाल चुस्ता तक ने चुस्ता तो चिंतो नहीं भी चुस्ता। ये कथी बुझे लगे चुस्ता गुज गुज तो खाली फैट है तो तेल। एहिमे पता नहि चलतै, देखी तऽ। हाँ भात छै। एकटा एकटा अरिया अथी डेकची उपरे छै। एकटा दोसर की खालिए छै एखन? बस। पूरा खाली कऽ देबै। आ दोसर डेकची छै ने? ई नहि जे पूरा खींच लिअ एहिमे से बस। अन्ने छै। सब व्यवस्था छै। राधे सर। तू कथी होइ छै? बस बस बस, दोसर डेकचीमे हाथ लागि गेलै ने। भऽ गेलै, खतम तऽ भऽ जेतै भैया। हँ हँ, से तऽ भऽ जेतै। रस नहि निकलल हमरा से। हमसब एना गप्पे करैत रहियै। जखन कि बेचै नहि छै ओतऽ रोज। हँ सएह तऽ हमरो कपिलेश्वर ताजुब लागल, लेकिन देलक है बढ़िआँ एक नम्बर। अब रेस्टरूम जतऽ लेलियै ओतऽ के गप छै। कहै छै भात फेकेबाक नहि चाही। हँ सही कहै छी, ओतबे लिअ जे अहाँ। लाउ मम्मा, छौ ओहिमे कनि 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 हमरो दऽ दे कनि के दिया। बेसी नहि कटिए, बदमाशी वाला काज नहि करिए बस। क्यों दही आ खीर हो। ई कपिलेश्वर वाला छै। हाँ। हाँ, अपना सब गेल छलहुँ। जाने ने। के यौ के बेचै? हाँ, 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 बजट देलहुँ हँ बंद। अच्छा हाँ, नहि अथी तो छै द्वार। हँ आइ बंद छलै। हाँ, छै द्वार से बंद है भाई। भात लऽ जाइ, हमही टा ओते थोड़े खेबै। ए, खा ले पूरा। लिअ ने, लिअ ने, लिअ ने। खा ले, सुति रहे। अरे हमरा ओते नहि लेना। छै ओहिमे कि नहि? तऽ दोसर लाउ ने। नामे लाम भात। खतम भऽ गेल, लाउ दोसर। भात में दही। यौ अहाँ एतना पर दही बिना भैया अपूर्ण रहि जायत। पिंटू भैया, दही बिना अपूर्ण। हँ भाई, कनि रहिते छै। दही भेल तहने पूर्ण भेल ने। की राकेश का पकड़ल के टेस्ट क्या है? लाजवाब ने। नेबो होइ छै जे कनि अथी। होटल फेल, रेस्टोरेंट होटल सब फेल, किछु नहि सर के वाला।